हाय हेलो सलाम नमस्ते। अपने सबके कार्यक्रम में स्वागत है। कार्यक्रम के नाम है रोचकान घोचक। Thank you thank you. बस दर्शक बिन हमरो स्टाइल छ घोचक वाला। एकटा बात दर्शक बिन, अपना सब किछु काम में एकटा काम में अपना सब अगाड़ी छी, मतलब नया वर्ष एलैया ताहि दुआरे एकटा बात में अपना सब अगाड़ी भेलियै पूरा विश्वे में। कोन चीज दिमाग लगेबै, कोन चीज में हमर नेपाल देश अगाड़ी छै? कोई सोचैत हैत कि ओना विकास में पछाड़ी, जे चीज में विश्व में अपना सब पछाड़ी छै, एकटा चीज में अगाड़ी छी। साल में ओकरा आरके 2019 चले, अपना आरके 2076 चले, एहन बात छै। ई बात केहन भऽ गेल तऽ जेना बांग्लादेश से बेसी भारत देश में भात खाइ, कैला कैला दिमाग लगाउ, हमरा कहब अंतिम में कहब कैला कैला कि भारत देश में ओकरा से बेसी जनसंख्या है तैला। मजाक चल सके। एकटा बात दर्शक बिन, ओना बियाह के लगन चल, हम बियाह के बात करब। अहाँ अखुनता दुनिया में की भेलैया, जब लड़का लड़की फिक्स भऽ जाए, गार्जियन जाके कऽ देत, तऽ ओकर मोबाइल के नंबर ट्रांसफर करै छै। ई नया युग छै, नया युग। पहिने की होइ छै, लड़का लड़की बजबो नहि करै छलै, एकदम छलै। अखनो के लड़का लड़की दुनू बियाह के एनी दिन फिक्स भेलो, नंबर ट्रांसफर भऽ गेलो, मोबाइल में एना गप करतो, हमरा बुझाय दिन एक महीना के कहूँ दिन रहो तो रिचार्ज में नहीं हो तो 50 लाख 80 हजार तक खर्च हुआ सके, संभावना छ के केना तखनो अनुभव होइत रहे ओ लड़का लड़की के कि खेत रजिस्टर में जो पाइ कहि देने, खेत मात्र रजिस्टर नहि भेल रहे, गार्जियन तऽ ओहिमे जाकऽ बात कऽ देने रहल। अनुभव बुझाइ कखनो रजिस्टर हेतै कि आनि ली, एतबे समस्या नहि होइ। देखो खर्चा वाला चीज कहि देबो, बियाह के दिन फिक्स, लड़की ओनी से कहतो कथी कथी अनबै नहि अनबै को, लड़की ओ एक कहि देलै से ई सामान चाही, तऽ बियाह नहि भेल रहै तब तक लड़का के केना बुझाय? अनुभव से कहि रहल छियौ तोरा, जब कोइ के जब लड़का सबके जकर बियाह केने छ, करे के जल्दी में छ, तकरा सबके कहै छियौ। तखनो कहैत रहतो, मानो लड़की ओनी से कहैत रहते है, एनी सुन ना, एना एना करब बुझलियै, ई सामान सामान हम आब एकरा केना बुझाइत रहै कि साला नहि लऽ जेबै तऽ बेइज्जत, बड़का भारी बेइज्जत भऽ जाय। ते पर 6टा 10टा गाड़ी, ई सामान ओ सामान, हमरा सोना एते आनब ओते आनब, गार्जियन जरे लड़का बुझाइत रहै बक्सन बक्सन कहियो कऽ ओ सामान पूर्ति कर कऽ ले, ऋण तीन कऽ के कऽ ले। ताहिके बाद जब जे घर बियाह भऽ जाइ छै, जब जे जगह रजिस्टर भऽ जाइ, मतलब विवाह हो जाए, ताहिके बादमे घर केना की हेतै, तब बुझाइत रहै कि हमरा बेसी ओकर सामान पूरा करैके चक्करमे हमरा एना भऽ गेल, तब सोचा, नहि तऽ तब तक तऽ कहियो नहि सोचेतो कि की सब जे अपना दे अपना सबके समाजमे ई बात चलि रहल है कि विवाह से पहिने मोबाइलके नंबर नो ट्रांसफर तऽ लड़का के तबियत ठीक, जो ट्रांसफर तऽ लड़का के भविष्य खराब कहि कऽ न्यूज अपने सबके दिया जाइ छै। एते बातचीत करते करते रोचक घोचक समाचार देखऽ पड़तै कि नेता सबके गतिविधि की होइ छै। देखियौ ने रोचक एंड घोचक समाचार। नमस्कार दर्शक मित्र, अपने सबके रोचक एंड घोचक समाचार में स्वागत है। शुरुआत करो आय के प्रसंग से। सरकारी गाड़ी किने के लागी 4 अरब रुपया के खर्च में सरकारी गाड़ी किनायल, मतलब एहिके समाचार विशेष में अपने कहि दै छी कि सरकारी गाड़ी जे मंत्री सब चढ़ैया 4 अरब रुपया में किनेल। जी अपना देश के मंत्री ओहि पर चढ़ते, ओहि बाइक कोई नहीं चढ़ते, मंत्री में खर्च है से कहि कऽ अपना सबके बुझऽ पड़तै, नहीं तऽ नेता सब ओहिमे ओहोमे खर्च है। जी ई सब हवा पी कऽ नहि रहतै, ओ सब खेनाइ पिनाइमे कते खर्च है से बात छोड़ि दियौ, मगर गाड़ी किनाइमे एते खर्च है, ओ खेनाइ पिनाइमे कते विश्लेषण ओ बात नहि आयल, ओकर निर्णय बाहर आओत तऽ हम अपने सबके कहब। दोसर बात, नेपाली कांग्रेस जागरण कार्यक्रम करैके लागि सम्पूर्ण नेता सबके गाँव गाँव में खटोला। जागरण मतलब अपना सबके की होइ छलै तऽ पबनी तिहार भेल तऽ महिला सब जागल, मतलब ई के कनि विस्तीर्णमे कहै छी, नेपाली कांग्रेस जनताके जाकऽ जागरण करतै, मतलब जगौतै जे देशमे एना भऽ रहल छै ओना भऽ रहल छै, ताहिके लागि सम्पूर्ण 75टा जिलामे अपन कार्यकर्ताके पठा देलकै गाँव गाँवमे। मतलब आब कोनो कामो नहि ने काठमाण्डूमे, ओकर कामे नहि तऽ गाँव गाँवमे पठौलकै जे कमसँ कम जनताके जागरण कऽ दै छै। तेसर समाचार अपने सबके कहब। तेसर ओली सरकार के हटबऽ पड़तै से कहि कऽ मैले भनिसकेँ यो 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 अब यो ओलीको समय गयो भन्ने कुरा हामीले बुझ्नुपर्छ, यसलाई हटाउनुपर्छ। मलाई मलाई अहिले अहिले यो अनुभव भयो। मतलब आब शेर बहादुर देउबा के की भेलै कि आब के पी शर्मा ओली के हटबै के दिन चलि आयल से कहि कऽ अहाँ बहुते नहीं हटत के लायक जनता बहुमत मतलब शक्ति देने है तो अहाँ किछो बजबे तो आब किछो नहीं होए वाला है। ये कह के बुझे पड़ता अहाँके। हम नहीं कहली कि पूरे जनता कहियो, हमरा तो हमरा तो एते स्वर्थ छै ने कि हामी तपाईँलाई के भन्न सक्छौँ के हामी नेतालाई धेरै भन्दैन, किनभने नेतानिर हुन्छ के बन्दुक लिएर पुलिस ठडा हुन्छ, मलाई पुलिसदेखि धेरै डर लाग्छ। त्यसैले मैले भनेको नै जनताको यो विश्वास छ यस्तो कुरा छ। अंतिम समाचार, चंद्र विक्रम की केलकै त ओली सरकार के कार्यक्रम में नहीं जाए के लागी जनता के आग्रह केलकै जे ओकरा कार्यक्रम में कोई जेबे नहीं करते, कोई देखबे नहीं करते। से कह के धिया पुता में झगड़ा हो जे ओकरा जेबी त ढिस ढिस नहीं, ओकरा जेबे नहीं करबे। तेनाहिते चंद्र विक्रम कहलकै जे ओली सरकार जे आबि रहल छै हुनका कार्यक्रम में नहीं जाओ के जनता के आग्रह केलकै। ओ बात सुनते मात्र की केलकै पुलिस प्रशासन कड़ाई कऽ देलकै, मतलब टाइट कऽ देलकै जे आबि कऽ कहीं भटाक नहि कऽ दो, मतलब किछु नहि कऽ दो, ताहि दुआरे पूरा टाइट कऽ देलकै। ई समाचार जायल छै। एते बातचीत करते करते हमरा अपने सबसे विदा होइ छी। हस्त नमस्कार। व्यक्ति बात फेर कार्यक्रम अपना सबके स्वागत है। एकटा बात दर्शक बिन हम अपने सबके कहैत रहै छी, कोई काल गाँव घरमे या कतौ अहाँ सब आब तऽ जन रहिए नहि गेलै, मालिक भऽ गेलै जन नौकर, जे जब से अपना सबके ओकरा इज्जत करबै तऽ ओ रहत नहि तऽ नहि रहत। एकटा आदमी गाँवे घरमे की छै तऽ ओहि घटना जन मालिकके सम्बन्धीमे किछु अपने सबके देखाबि रहल छी रोचक घोचकमे, तऽ देखियौ ने की सब भऽ रहल छै बात। दूध पियला पाली देबो, खिल खायला खाली देबो, दूध पियला पाली देबो, खिल खायला थाली देबो, हे देबो हे देबो दिलवे दले तो उताल, दूध खेतै मतका मालिक भ देतै माइल, दूध खेतै मतका मालिक आ भ देतै माइल, तिल खायला थाली देबो, दूध पियला पाली देबो, खिल खायला थाली देबो, दूध पियला पाली देबो, हे देबो हे देबो दिल वाले का दिल्ली उतार, दूध खेतै मतका मालिक आ भ देतै माइल, दूध खेतै मतका मालिक आ भ देतै माइल। एकटा बात, हमर मालिक अते मतका दूध दे पीते तो हमरो मालिक के दिमाग मत भ देते, आ बेथी दे दिमाग मत भ देते मालिक के तो मालिक के दिमाग नहीं काम करते। ओना में तब मालिक पूरे बिलहा देते, थम्पति तम्पति थप बिलहा देते मालिक के। मालिक के दिमाग पातल कलै ला की कलिए थे दिमाग लगबऽ पड़लै। तो मालिक मटका दूध पीतै तो मत दिमाग हेतै, आ मालिक जे कहूँ पतलका दूध पीतै तो पातल दिमाग भऽ जेतै। तो दूधे के जे पातल कऽ देबै तो मालिक तऽ पातले दूध पीतै, तो दिमाग पातल भऽ जेतै, तो मालिक बनि जेतै अलतेत भऽ जेतै, थम्पतियो नहि बिलेतै। ई बात तऽ छै, मगर ई मटका दूध पातल हेतै केना? ई मटका दूध पातल हेतै केना? ई मटका दूध आइडिया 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 आइडिया, ई मटका दूध पातल कलै के आइडिया। आब देखियौ ई दूध केना पातल हेतै ते। ओ कल कतऽ है, पानि वाला कल? पानि वाला कल कतऽ है? आब हम दूध के पातल कऽ लै छियै। मालिक के दूध आब पूरे पातल भऽ गेलै। आब जे मालिक के देबै दूध तब मालिक के दिमागो ने मत हेतै, हा थम्पतियो ने बिल हेतै। दाइ के मालिक के ही दूध देबै। बेलकमना, बेलकमना, छोरा के देखै नहि छियै। बेलकमना रे, बेलकमना, कतै छोरा चलि जाइ हे? सरे उठल निकलि गेल। आ कहलियौ ग बेलगबना, कतऽ गेलौ ग? कैला से ओकरा एक दे चैन नहीं रह दे हे। बेलगमना बेलगमना कहने रहे हब। एह, एकटा बात हमरा तू कहत, उ मालिक हो कि हम मालिक छी से पहिने कह न। नहिरा के कोई रहल तऽ ओकरा पट दऽ पक्ष धऽ लेलक। हे नहिरा के आदमी के हम कहल छी नौकर रखे लागी, बेसी भरकुले हमरा पास। हम कह दै छी ई जे एकरा मालूमे नहीं है, एकरे लागी दूध नहीं लाबे लागी से चिचियाई हब। ए दूध आना गेल हो रे गे। एकटा बात कह त, उ दूध देखै छी 15-20 दिन से दिन प्रतिदिन पानि छोछर पानि छोछर भेल जाइ हो। ई पानि छोछर केला भेल जाइ है? ई पानि छोछर दूध है तो उ की करतै? हाँ, ओके मोट कऽ दौ होते धर कऽ भैंस वाला पानी सब तो ओकरा ना वहाँ लगाबै। पानि छोछर उ दूध वाला पानि नहि दे, बुझली? छौड़ा के पूछऽ पड़तै। ओहि बीच में मोटर है, ओहि बीच में दूध कैला पातर हुअ लगले से हमरा नहि फुराइए। आबऽ दे छोड़ा के, पूछै छी। हे अहाँके मन में जे कतौ चलैए नहि तऽ अहाँ ओकरे नाम लगाबै छियै। हमर नैहरा के तऽ अहाँके कुत्ता नहि सोहाय, उ तऽ आदमी तऽ उ अहाँके केना सोहायत ये? एह, हे भगवान, तब कही कि एकर ससुरारि के आदमी के ककरो न राखे। जा किछो कहली कि चट नहीं राखे, चट घरे के लबटा उठा देलक। अब पूछे न पड़ते छोड़ा के, बात करै छी। ए या तऽ चलते एले रे। एने सुन त, एने सुन न। हाँ मालिक, ते ले ले मालिक दूध है ले, बल्ले लाग गेलै दूध में ते ले ले मगल। केना केना हो दीदी? ठीक है बौआ। तो दूध लगा हम ते ले ले ताले भिंटल गेलिए एक भिंटल माइल टाइम लगैत लगैत मालिक हम तो दूध लगा हम ते ले ली मगल। कहलियो बेलगबना, दिन प्रतिदिन दूध पातर भेल जाओ रो, पहिने मोट छलो ग। कह दियो कह दही मोटो कर दूध पीतै, ई पातर काहे ला भेल जाइ है? एकटा बात हमने बुझली मालिक, अहाँ कह कथी ताय थी? तऽ तू ओना करा छुटै छी? कहलियो पहिने दूध अबै छलै कनि मोटगर लगै छलै, आ पंचुचर पंचुचर जकाँ बुझाइ जेना दूधमे ताकते नहि रहै तेना हमरा बुझाइए, ओ दम नहि लगै। से पुछलियो दूध केला ना होइ? एकटा बात नहीं बुझलियै अहाँ मालिक, अहाँ सीधे कहै छियै दूध पातल भऽ गेलै। भैंसी वाला ओहिठाम कथी घटना भेलै तऽ बुझलियै? से घटना अहाँके नहि मालूम है यौ। वही वही दिन अहाँ एक हफ्ताके बात कऽ लै छियै, अहाँके ओहिठाम बेसी दिन भऽ गेलै। भैंसी वाला ओहिठाम घरवला घरवालीके झगड़ा भऽ गेलै। आ घरवला घरवालीके तऽ झगड़ा भऽ गेलै तऽ भेलै कथी मालिक? तऽ ओकर घरवाली तऽ भागि गेलै, आ घरवाली जे भागि गेलै तऽ घरवलाके तऽ माल जालके नहि कयल होइ हइ। माल जालके कलो केना कऽ? आब ओकरा कुत्तीमे कते पानि दियै छै नहि मालूम, भैंसीके कते पानि पियबियै नहि मालूम है, कोन घास खियबियै से नहि मालूम है। तऽ ओकरा बुते भऽ कथी दाइ हे अहाँके? तऽ भैंसीके थानीमे बहुते पानि धऽ दे। आ भैंसीके थानीमे जे बहुते पानि धऽ दै हे तऽ दूधमे कथी निकलतै थे कहू? की हेतै दीदी? की हेतै दीदी, कह न। दूध पातर होते, तब- मोट थोड़े होते दूध। तब- पानी देते खाए लागे भैंसी के तऽ। भैंसी के मानू पानि देतै, थानीमे पानि देतै तऽ दूध केना मोट हेतै? दूध पातर नहि हेतै? भैंसी पानि सानी में पानि कते पीते तऽ भैंसी के दूध पातर भऽ जेतै। भरि दिन में पाँच पाँच बाल्टीन पीबे है पानि। घास काटि कऽ नहि खिबऽ थके मलदावा, पाँच पाँच बाल्टीन पानि पिए, तऽ दूध किया भैंसी नहि के दूध पातर भऽ जेतै। पातल भऽ गेलै। थुलमे मत होइ छलै, मौगी भूसा खिबै छलै, थानी लगबै छलै निमन दका, तब मोट होइ। मत खाना खाइ छलै भैंसी, मत दूध होइ छलै। आ दैया ते मौगी भागि गेलै, अहाँके पातल पातल खाना खियलकै, पातल पातल पानि पियलकै, दूधो कनि पातल भेल रहै। अभी नहि कहबै कि दूध में दम नहि है। अहाँ पियौ दूध, अहाँके भैल देह लागि जायत। हाँ। भैल देह दूध लगतै दीदी, ते टेंशन नहि ले। हाँ। तही तऽ दे दूध मानू कहे एक हफ्ता से हमरा पातल दूध पियो लग दे, मालिक मरि गेलै यार। देखी मोटाल जाय दीदी। मालिक मरि गेलै कह न। पेट निकल जाय है, नहीं देखै छी? पातल दूध पी के तऽ मालिक मरि गेलै कि जिंदे है? जिंदा है की? जिंदे है। बाबा गलत देसी है, बुझलियै? मालिक हम मलबे नहि केलियै हँ, तऽ केना बुझि गेलियै मोटा दूध है? दूध लऽ कऽ दो आ एकरा दूध में दम बहुते है, बुझलियै? बुझलियै, मोटे दूध भेलै, मोटे दम दूध। बहुते है। मोटे दूध है। मोटे। कहलियै बेलगम ना। हाँ। जौन लऽ कऽ जो आ गहूम के देखी तऽ केना कथी करा पड़तै से काम करा। गहूम दम के? हाँ। गहूम फूले कतबा दिया? काम में ओकरा ने बिजी कऽ दियौ, ओकरा काम करबिया नहि तऽ तोहर गप नहि सुनैत रहौ। हम दाय छियै मालिक, तऽ हम तऽ दू आदमी के ताइल आदमी के काम करवा दै छी, दू आदमी के। अपन गप जे दिया एक आदमी के हम केवल बदेबो नहि करै छियै, आँखि ताकि देली सब काम करा केकरो हम केला बदेबै? मानू अहाँके हम धोआ खाइते थी, दोनों के अहाँ धोआ तिलबे करै छियै, हम दोन के केला में बुझलियै? अथी तोरा करी। की करिए है तो अपन हाँ? गप कनी कम रखिया, जौन के देखिए काम करे। नहीं, हमला हमला विश्वास नहीं है, हमला नहीं पठाओ। तोरा विश्वास है? तब एकरा खाली है तो दिल खोल के बताओ तब न हम दिल खोल के काम करबै। जाओ, दिल खोल के जा आ देखबै जौन के जे हाँ। कनी काम कर। हाँ, तऽ काल्हि बने कहबै कि दूध पातल भऽ गेल। होत। बुझलियै ने? होत। दूध में दम ताकत है, दूध में ताकत है। ई ने कहबै दूध पातल भऽ गेलै तऽ पातल भऽ गेलै। फूले गहूम हम कटवा देतियै। होत। फूला गहूम अहाँ केना फुलबलिया बोला के सेहो कटा देतियै। होत। कहलियै एनी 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 सुन ना। कथी कहै छी? ए देख, हमरो खेत दिसन जा पड़तै, बुझली? हाँ। तू ताले काम धंधा कर आ उ नैरा दिया कहै छली जे कथी करबी, छोड़ि देबी नैरा कि की करबी? जाबै। ये। छोड़ दै छी, केना के छोड़ दी हम? ठीक है, बेलगमना जे रे चलि जिया, बेलगमना के पठा देबै आ तू दुनू के चलि जिया। से है। आ दूध बाटि के रखने रह, हम अबै छी तऽ पियब। रुकू, फसली में। ले ओते ले, हम जाइ छियौ, देखै छियै केना कथी हेतै से। जाओ निमन से काम करवाए। होत। पथवलिया पथवलिया तोला तेना भेलै, पथवलिया तोला हे। हाँ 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 हाँ, कहते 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 है क्या? जल्दी। फुलू फुलू बालते ध्यान। ए ए ओ ए, पश्चिम पश्चिम माल के कोला केना भेलै? फुलू बालते ध्यान ए। कहलियै जलखै न लैलियै? जलखै जलखै। हाँ। आबै आबै। ओ, काम करते करते बड़ी कस के भूख लागि। एकटा बात अहाँ जे यौ कहै छियै, अच्छा छोटका मालिक कहि देबै तऽ की भऽ जेतै? हाय, आखिरमे तऽ थब काम तऽ देखै छियै, पुले तऽ हमही देखै छियै, आ तब अहाँ छोटका मालिक नहि कहै छियै, कहि देबै तऽ की हेतै? ए कहली जे छोटका मालिक कहबी के केना ने कहबे। देखियौ ठा बात आइ हौ, ओ ताइल आना मालिक के बात नहि बुझलियै, आ हम तऽ बाला आना मालिक भऽ गेली, तेरा पुले धंधा हम थमा लै छियै, तऽ अहाँके मालिक कहि पलत। ए 12 आना मालिक अहाँ भऽ गेली आ 4 आना मालिक ऊ भऽ गेलै। आइ ऊ 4 आना लऽ लेबै तऽ अहीं पूरा मालिक भऽ जेबै, तऽ अहाँ ऊ 4 आना कैला ने लऽ लै छी? आँय, अहाँ पूरे मालिक भऽ जायब। देखियौ ओहो ताइल आना लऽ कऽ हम बलके मालिक बनि जेतै, बुझलियै? मगर बात की है, अहाँके बड़ी बड़का कथा है, बहुत बड़का एततोली लुकल है एहिमे। ई बात सब जे अहाँ बुझबै तऽ अहाँके छाती फाटि जायत। ओ बुझलियै? हम एना कऽ लै छी, थाइकल के तेल टूटि गेलै, बुझलियै? हम एगो दन के बोला के ताले कहबै थाइकल ताइकल दोला के लबै है, आ ताले अहाँके हम पूरे कथा बता देती, तब अहाँ बुझि देबै कतऽ ताइल आना बाल आना केना है, बुझलियै? ओ ए हे तनमा तनमा एने आते तने। हम जे साइकिल बनबऽ जेबै तऽ हमर रोज नहीं काटि लेतै। रे हे तले तो रे हे, एने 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 और थाइकल बनबै के है। तू ई कह, एकटा काम तू की कहल तऽ थाइकल लऽ कऽ दो, बुझलियै? हमर तेन बुझलियै थाइकल के टूटि गेलै यऽ, ताले हम एनी खेत देखै छियै, ताले तू दो आ थाइकल बना के नेने आगतियै। हम साइकिल लऽ के जेबै। हाँ। अहाँके काम अथी चलि लगबो। हाँ। हमर मालिक पैसा नहीं काटि लेती रोज? लो ले, बाला ना मालिक हम छियै, ताइला ना मालिक उ है, तऽ बाला ना मालिक तोला काम अल्हा देलको तऽ ओ केना के काटि लेतै? तू तू दो ने, तू से की कलऽ पलतै नहि कलऽ पलतै से हम फलिएबै ने। तू दो तोहर केना कऽ लोद दिअ पलतै आ कतऽ छै लोद दिअ पलतै से हम बुझै छियै, बुझलियै? बुझली ने? तेन दोला कर आ आओ आओ अहाँ बैठू। चलू अहाँके हम पूरे कथा जे बात है गहूम कताइते लहतै। अहाँ बैठू, हम पूरे कथा अहाँके बतबै छी। बैठू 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 ना, बैठू बैठू ने। की तकै छियै मुँह? अहाँके बातो थुने के आ बैठबो नहि करबै तैयो हेतै। कहली हँ आ मालिक कहीं जे रोज काटि लेतै तऽ हमर ढौआ के देतै? आँय देलबै अहाँके। कैला ओना खुलती जका ओहो दम थै बात, अहूँ थै बात। अहाँके थुलिएमे कहि देली, एहि पुला थम्पत्तीके, एहि पुला घलके बालाना मालिक हम थिए। बालाना दब बालाना मालिक हम थिए तऽ अहाँके दल केला होइए? अहाँके हाथली हम बोलायब, कतऽ दिअ पड़तै, कतऽ लिअ पड़तै, कतऽ थऽ पड़तै, ओ हम देने छी। अहाँ बैठू ने पहिले, अहाँके हम बात बताबि रहल छी। अहाँ बैठू ने। 12 आना मालिक तऽ अहाँ छियै आ 4 आना मालिक तऽ उहो है, आ कहीं 4 आना में उ कहीं काटि लेलकै ढौआ तऽ हमर भरि दिन के मेहनत हम कतऽ देब जेतै? हम देब, बैठू, हम देब, बैठू। हाँ देबै। बलती दिया जा, बैठू बैठू अहाँ। ओना ने हम पूरे कथा अहाँके बतबै छी, बैठू। अरे काम करैत करैत हमरो देह हाथ दुखाय लागल ग। हमहूँ तऽ चाहैत रहली जे केओ कहानी कहे मालिक आ हम सुनी आ हमर रोज पाकि जाय। बुझलियै की कहली अहाँके बात? अहाँके की है? हाँ। तऽ जे मालिक भऽ गेल थे मालिक अहाँके हमरा गाँवमे बियाह केने। ए 4 आना वाला मालिक? हाँ, जे मालिक है। हाँ। से तऽ हमरा गाँवमे बियाह केने है ने। ए आ ओना कऽ जे अहाँ देखबै तऽ ओकर कनिया हमर दीदी। ए हाँ। बात बुझलियै ने? हाँ। मानो हमला गाँवमे बियाह केने है तऽ ओना तऽ कनिया हमर दीदी आ मालिक तऽ बुझियौ तऽ पहुना जकाँ भेलै। तऽ मानो कनिया दीदी आ मालिक पहुना भऽ गेलै। आँय, आ तब बुझियौ हम एहि घरमे छियै, तब अहाँ कहियौ हम केना कऽ बालाना मालिक नहि भेलियै? आँय, तब जब हम बालाना मालिक भऽ गेलियै तऽ तब सम्पत्ति पर हमर बालाना अधिकार भेल ने। हाँ, केना नहि की भेलै? केना यौ उ मालिक 4 आना वाला है जे अहाँके जीजा हवे। हाँ। आ उ मैडम है। हाँ। हमर मलिकाइन। हाँ। जे अहाँके दीदी। दीदी भऽ गेलै। ए तऽ हमहूँ तेहन तऽ बात है। हमहूँ तऽ वही गांव के छी जौन। हाँ। बराबर मालिक कोनो काम भेल हाँ। तऽ हमरे खोजलक, कैला हम ट्रैक्टर जकाँ खेत के काटि दैत रहै छियै। हाँ। तुरंत काम कर देली तऽ मालिक ठेवा सत्तर जा जा के हमरा खोज के लबित रहै छी नौकर में। अच्छा, तब दोथल बात की है अहाँ ते दहिया हमरा मलकाइन के देब, मलकाइन कहियो दीदी कहियो, बुझलियै ने? जे बियाह भेलै तऽ देहने अहाँके लोकनिया बेरमे लोकनिया एलै आ दोहला के जे हमरा दीदी के बुझियौ आ मलकाइन के बुझियौ विदागली जे भेलै दोहला के, तऽ दोहलौआ वाला विदागली में हम एली। पहिलुकबा विदागली के बियाह में लोकनिया थप दोथल दोथल एलै। दोहला के जे हमला मलकाइन के आ दीदी के जे विदागली भेल तऽ दोहला के बुझियौ हम अथगल लोकनिया, हम अथगल लोकनिया मालिक के थोथला एली। तऽ हम आइ के तक अबै तऽ एहि घर के आदमी नहि छियै। वही बेल के यौ बियाह के दबाना बीत गेलै तब हम बालाना मालिक ठीकी। तब तऽ पहिले नोकल रही, पहिले बकली तलबियै, भैंसी तलबियै, ई तलियै ओ तलियै, धीरे धीरे पहुना जकाँ भऽ गेलै, दीदी जकाँ भऽ गेलै, हमर थाल भऽ गेलियै हम। ताहिके बाद अहाँके आधा होइत होइत बालाना मालिक। बात बुझलियै पूरे कथा? बात बुझलियै कि नहि बुझलियै? पहिले आधे थेलियै, 50-50, हम मालिक 50-50, बड़का मालिक, आधे आधे थेलियै। हाँ। आ बाद में जे ताय लाना ओहिमे थे लेलियै मालिक में थे तऽ मालिक भऽ गेलै ताय लाना, उ ताय लाना लऽ कऽ हम भऽ गेलियै बालाना। तऽ अखन अहाँके हम बालाना के मालिक छी। बात बुझलियै कि नहि बुझलियै? पहिले 50-50 थेलियै, 8 आना 8 आना, आ तब जे मलिकान हमर पूरे दीदी जकाँ भऽ गेल तऽ दीदी वाला जे पूरे दीदी जकाँ, दीदी जकाँ जे भऽ गेलै ने तऽ ओहिमे थे अहाँके दीदी वाला मे थे तालाना घीच लेलियै, तालाना घीच लेलियै तऽ हम भऽ गेली बालाना। मालिक, हम जाइ छी गहूम काटे, हमरा बैठल बैठल हमरा देह दुखाइत रहैया, हम जाइ छी गहूम काटे। बैठू भाइ, आदमी थिया, बैठू ना। अहाँके हम देब तऽ अहाँके लोद हम देब, 2 दिन के लोद हम बना देब अहाँके। हमर कथा सुनू ना, बात सुनू ना। आँखि बैठे अहाँ देबै? हाँ, 2 दिन के लोद हम ठानि मारि देली अहाँके। मालिक तऽ न कथू बजती ना। 2 रुपया आदमी थिया, हम 2 दिन के अहाँके देली, 2 दिन के हम देली अहाँके। अहाँ सन मालिक रहती तऽ कहू, कहू। हमर कथा सुनू। ताहिके बाद की भेल अहाँके तऽ बालाना भऽ गेली। आब अहाँके पुले घर पर हमर लाद है, पुले थम्पत्ती पर हमर लाद भेल रहै। आब कहिया टाइम मिलतै, मालिकके दिमाग लगबै छियै, दिमाग लगबैत लगबैत कहिया हमरा टाइम मिलतै, फेर ओहो ताइ लना दे है ने, तऽ मिला जुला कऽ हम अहाँके पुले थोला आना कऽ लेबै। बालाना भऽ गेलै, ताइ लना आल देतै अहाँके, बालाना मालिक भऽ जायब हम। अरे 4 आना फेट लेबी तऽ अपने पूरे मालिक भऽ जायब। एगो मालिक, एगो बात कहू, हमरा बड़ी कस के भूख लागल हवे, हमरा बजेबो न करिया, जलखै मंगवा दिए ना मालिक। जलखै हमरा मंगवा दिए जलखै। आ खा लेब हाँ। आ बतियाब। हेतै, हेतै जलखै नहि? हाँ। अच्छा। हमरा जलखै बड़ी कस के भूख लागल। हेतै, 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 हेतै। अयो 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 ए ओए, हम छी स्कूल के सर। ए लग में। ए नमस्कार सर। नमस्ते नमस्ते सर। नमस्ते। कहली है अपने बाजार पे स्कूल खोल लिए, बुझलिए? त्रिलुच्चा इंग्लिश बोर्डिंग स्कूल। ए अपना ही के हवे? हाँ। हाँ। आ पूरे सुविधा है हमरा स्कूल में, बुझलिए? हाँ। बाल बच्चा सबके घर तक गाड़ी के व्यवस्था। ए आ सब क्लास में हाँ। कंप्यूटर द्वारा पढ़ाई होते। आ ओतबे नहीं, हाँ। आब अहाँ के 3 गो विद्यार्थी रहते तो एगो फ्री सेहो है। ए कहली है जे स्कूल में जनरेटर के व्यवस्था है, जनरेटर के? हाँ, जनरेटर व्यवस्था है, तकर बाद अहाँ के पंखो के व्यवस्था है। विद्यार्थी सबके गर्मी नहीं लागे ओहि के लागी अहाँ के भरपूर व्यवस्था है, बुझलिए ने? ए, बाजार पर खोलले छी स्कूल जे अपना ही के हवे? हाँ, तिरलुच्चा इंग्लिश बोर्डिंग स्कूल, बुझलिए ने? अरे नामो तो तेहने धैले छी तिरलुच्चा। कहलिए अपन ई दुनू बौआ के नाम की है? ए हमर बौआ के? हाँ। लुखिया लाल। एगो के? छोटका के मुखिया लाल। ई दुनू हमरे बेटा हवा। तो एना करू ना, हाँ। काल्हि से बौआ सब बस होते, बुझलिए कि नहीं? हाँ। बस पर अपने बौआ सबके पठा दियो। मालिक, हमर मालिक भेलै। नमस्ते नमस्ते। नमस्कार नमस्कार। कथी कथी लिखा है यौ? कनी लाउ तऽ। ई एगो लवका स्कूल खुलले, बुझलिए कि नहीं? हाँ। बाजार पर पछवारी साइड में जे है, हाँ। वो अपने स्कूल है। अच्छा। ना नाम कथी कहले रहलिए, एक बार मालिक के कह दियौ, मालिक के कह दियौ ना नाम स्कूल के। तिरलुच्चा इंग्लिश बोर्डिंग स्कूल, बुझलिए ने? तिरलुच्चा। तिरलुच्चा इंग्लिश। अयो, बोर्डिंग स्कूल तो बहुते है। तो जे बोर्डिंग जे खोललिए या, तो बोर्डिंग में पानिओ देते कि दमकल दका हुत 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 बंद भऽ जात कि केना? से बात। ई बोर्डिंग में अहाँ के ई दमकल वाला या उ पानि वाला बोर्डिंग नहीं, पढ़ाई वाला बोर्डिंग है, बुझलिए ने? अच्छा। स्कूल के नाम है। हाँ। देखियो ओना तो बहुते बोर्डिंग स्कूल है। हाँ। तो लोग तो आना भुतला जाए कोन बोर्डिंग में जाओ, नहीं में, कोन में नहीं जाओ। कोन में बेसी पानि दे है, कोन बोर्डिंग में कम पानि दे है, कोन बोर्डिंग में बेसी बाबा। फले थे, से बात। से बात नहीं, बुझलिए? अपना स्कूल में भरपूर व्यवस्था है। विद्यार्थी सबके लागी सब चीज के उचित व्यवस्था है। जेना देखियो क्लास में कंप्यूटर के पढ़ाई है, पंखा के व्यवस्था है, जनरेटर के व्यवस्था है, सब क्लास में क्लासरूम ल पानि के व्यवस्था है। थपा थपा हम बुझली। आ तकर बाद अहाँ नहीं, के नहीं, धनेतर के अलग ओते सर बुझी छी मालिक। उ थपा त मालिक। धनेतर, ओ भाई, धनेतर के लखने छी कहू। पंखा लाइन जे कटि जेतै तऽ पंखा चलबऽ पड़तै कि नहि पड़तै? तैले धनेतर लखने छी। तैले रखने छी। आ प्लस एकटा बात, तीन गो, सुनू एकटा, ने। एकटा बात अहाँ कहू हमरा कनी क्लियर। हमर एगो, एगो नहीं, नहीं, खास एक सुनू नहीं, ने नहीं। मालिक कथी कहै एकटा बात हमरा कहऽ पड़त। मानू अहाँ पंखा चलबै लए स्कूल में पढ़ाए तलले पंखा तलबै ले अहाँ दनेतल तला देलियै। मानू स्कूल में दनेतल तलते तऽ क्या गो धिया पुता पलतै? दनेतल के आवाज कते होइत छै? अहाँ स्कूल में दनेतल लायक कऽ एकटा पंखे तलबै ले दनेतल तलेबै तऽ धिया पुता स्कूल में पलतै? हमरा बुझाइ हमरा आओर चीज लए टेंशन नहि है, ए तवा ला टेंशन है कि अहाँ दनेतल केला लखनी छै स्कूल में। मानू स्कूल में अहाँ दनेतल लखबै आ पूरे स्कूल में अहाँ जे मानू दनेतल तला देबै तऽ क्या गो धिया पुता थौती थी? एना कहलू दनेतल के हटा दू, दनेतल के हटाओ। बोलू कनी गर्मिए लगतै, धिया पुता पलतै, दनेतल के हटा दियौ। आओर कथी सुविधा है? मालिक ये देखियौ, एगो बात ओ कहू। जनरेटर वाला बात की आओर है? आओर कथी सुविधा है से अपने कहू। सुनू, ओ जनरेटर हमर साउंड जनरेटर बंद करू, हमला ओ नहि बुझि गेलै हम। साउंडलेस हम बल जनरेटर देखने छियै। हमला गाँव में एक ना बियाह है, बियाह है, थोम्बल में बेल में दनेतल तला देलकै। एकटा बुलिया के जे नुआ फसलै दनेतल में, बाप बाप दिलिया य, बाप बाप दिलिया य। केकरो बाप के ताकत नहीं, केकरो बाप के ताकत नहीं भेलै ओहि बुलिया के हम दनेतल में से निकालि ली। काल्हि भने कोनो धिया पुता ओहि दनेतल में फसलै, मानू गिन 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 नाचऽ लगलै, मानू मानू गिन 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 नाचऽ लगलै तऽ के छोड़ौतै? से समस्या नहीं हेतै। के से बात छोड़ौतै? मानू जनरेटर ला विद्यार्थी की करऽ जेतै, हमरा से कहू तऽ। धिया पुता मदकिया होय है, मानू नतले तऽ कैला नतले? ठीक है, हटाओ। आय उ अहाँ कहै दनेतल में छियै- नतले तऽ नतले कैला? सुनू। धिया पुता बुझत आते दनेतल पकड़ि लेतै। मानू धिया पुता नाइते के मरि गेलै अहाँ तऽ काल्हि- दोथल गोला धिया पुता दनमौतै कैला? बोर्डिंग स्कूल में धऽ कऽ धिया पुता के यौ मारे भाई साहब, दनमौतै? यौ। हम भाई कहै साहब, छियै एने आउ। धिया पुता के माली ला लोग दनमावे है। हम अहाँके सुविधा के लागी स्कूल खोलने छी ने। सुविधा तऽ अहाँ दमकल में धुका के मालिक केकरो यौ, मारि देबै। मालिक। केकरो धिया पुता के अहाँ दमकल में धुका के मारि देबै? केते दमकल के नहि। पकड़ले छै मालिक, आ दमकल में दमकल धुका छोड़ू के न। दमकल में धुका के लोग मारि देबै? कोई धिया पुता दनमावे है दमकल में नहि, नहि, मारै ला? अपने दमकल के छोड़ू ना, आप दोसर चीज कोन पकड़ू सुविधा? ना। आउ तो कोन सुविधा छै? एकर बाद अहाँके हाँ ओ सुविधा के संग संगे हाँ, कोन सुविधा? तीन गो धिया पुता पर एगो हाँ। फ्री है। तीन गो बत्ता पर एगो फ्री है। तीन गो बत्ता पर एगो फ्री है? हाँ। यौ तब केना भेल यौ? ओकरा देखै छियै हम, ओकरा महतवा के दुइए गो बेटा है तऽ दुइए गो धिया पुता है तऽ एकटा तऽ धिया ओकरा- पुता कतऽ से अनतै? एगो पलटिया जेकरा के दूगो है दूगो अपना धलतै आ एकटा थालू के बता नहीं नहीं नहीं, देतै। से बात नहीं हेतै, से बात नहीं हेतै। अपने तीन गो हे भाई, तऽ अपने तीन गो हेतै तऽ ओकर बहु मानबे ने करै है से दुइए गो बता भऽ गेलै, अपने थन करा लेलकै हँ। आ अहाँ कहै छियै तीन गो धिया पुतामे एकटा फिली आ ओकरा बहुके अपने थन भऽ गेलै हँ, तऽ एकटा बता कतऽ से जन्मौतै? जेकरा दूगो है एकटा बता कतऽ से जन्मौतै से कहू। जेकरा दूगो है उ दुइए गो लके होतै, से बुझलियै बात ने? तऽ एकटा तीन टा मे एकटा जे फिली देने छियै तऽ फिली देने छियै तऽ मंगनी मे तीन कोइ गो थोड़े वाला के देतै। लागी, तीन गो वाला के लागी, तीन आ जकरा दुइए टा हेतै एगो बता कतऽ से अनतै? तीन गो वाला के लागी फ्री है, बुझलियै ने? नहि, जकरा दुइए गो बता है ओकर बहु अपने तऽ थन ओकरा करा छूट कऽ लेलकै देबै। मान ओकर बहु अपने थन करा लेलकै, एकटा बता कतऽ जनतै? अपने के की तऽ पलोथिया के बता एकटा धर दियौ कि तऽ थालू के बता एगो धरवा दियौ। ल अहाँ के अहाँ धरबै अपना बच्चा के? हम नहि धरब, हमर तऽ दोसरे बात है, हमर तऽ दोसरे बात है। अहाँ कहै छियै तीन टा मे एकटा फ्री आ हमर तऽ थमथिया तेथर है, हमरा तऽ चारि गो धिया पुता है। मानू तीन टा मे अहाँ एकटा फ्री केलियै, हमर चारि गो धिया पुता है, तब अहाँ 1.5 गो फ्री करऽ पड़त। आ 1.5 गो फ्री करबै तऽ हम कहू कोन धिया पुता के गर्दन काटि दियै? अहाँ तऽ 1.5 गो धिया पुता दिअ पड़त। गर्दन कटे वाला बात नहि तऽ नहीं। 1.5 गो धिया दू पुता गो अहाँ धिया केना पुता कऽ फ्री हमरो है। करबै? मालिक यौ, हाँ। ये तो बात कहू, हाँ। अहाँ ला चारि गो धिया पुता है, हाँ। हमरा ला दू गो धिया पुता है। हाँ, सुनू, मालिक है। हमरो बेटा के पलवा दिअ ने। अहाँके बता में अपन बता नहीं मिलबै छी हम, ओहन बौक बता के बता में हम अपन बता नहीं मिलबै छी हम। ओते मेहनत है दनमौनी थी दोसर के बता दे। हे एना करू अहाँ सब है। नहीं मानू हमर अहाँ चारि गो सबके- बता हम है, देखियौ, सुनू चारि ने, गो बता है तऽ 1.5 गो हम कतऽ से काटि 1.5 दियै? गो वाला, दियै? 1.5 गो या चारि गो वाला बात नहीं। अहाँ सबके धिया पुता के उज्जवल भविष्य होय हाँ। ओहि लागी हम बोर्डिंग स्कूल खोलने हमरो छियै। बुझै छियै धिया पुता के उज्जवल भविष्य होय। कोई ने दुनिया में ताय है कि अपना धिया पुता के भविष्य कारी भऽ जाए, सब चाहे कि हमरा धिया पुता के उज्जवल भविष्य होय, उज्जवल भविष्य होय, मगर बातो में लगता है नहीं यौ। बात- मानू तीन टा में एगो बता फिलिए, महतवा के दुइए गो बता है, उ एकटा बता केना दनमौतै? हमरो ओकरा दुइए गो बता कनिया है। के ऑपरेशन भऽ गेलै। अब हमरा चारि गो धिया पुता है, अब एकटा धिया पुता के हम गर्दन काटि दियै? उ बात नहीं, सुनू ने, अहाँ सबके बोर्डिंग हम ई स्कूल कहै खोलै लए- छियै आ थुबधा उल्टा उल्टा लखै छियै, केना भेलै? अहाँके सुविधा उल्टा बुझाइया नहि? अहाँके बैठ कऽ स्कूल में अपने सब आयल जाओ, स्कूल स्कूल वाला पहिले भ्रमण करू। स्कूल कथी भ्रमण करते यौ? बल बल स्कूल देखने छियै। हाँ, सुनू यौ, है। जेहन अहाँके स्कूल है ओते निमन हमर मालिक के घर है। अहाँ थन थन स्कूल थन में तऽ हम तऽ सबने ढाला पी लै छी। अहाँ थन थन के स्कूल में हम ढाला पी लै छी। ए ओहन बात कहते है। अहाँ थन थन ए, स्कूल में ए। हमर मालिक के घर है। ओहि घर में त हम तने ढाला पी लेती अहाँ तन तन स्कूल में ढाला पी लेती बात रह गेलै पूजा के। आँय, बात ले गेलै पूजा के, बात ले गेलै सुविधा के। अहाँके 3 गो बच्चा में 1 गो 4 गो दनेतर दिअ पड़त, सब मिलबऽ पड़त, बुझलियै? उ सुविधा तब नहि भेल, बात नहि बुझलियै? ठीक है, अपने सब स्कूल में आबि कऽ बात कयल जाओ। बात बुझलियै? चल चल बुझलियै? ल, ठीक है, कोनो बात नहि। एहन एहन गार्जियन जे भेटो तऽ माथा हैंग भऽ जायत। ए ठीक है, ल ल मालिक कथी कहिए कहिया सुनू ना यो छोड़ छोड़ यो यो छोड़ छोड़ मालिक कथी कहिए। झलक के बाद फेर कार्यक्रम अपने से स्वागत है। एक बाद बोर्डिंग स्कूल वाला के देखलिए कि स्कूल के विद्यार्थी खोजे के चक्कर में 3टा विद्यार्थी में 1टा विद्यार्थी फ्री, जकरा 2टा है से की करते, जकरा 4टा भऽ गेल है से की करते। एहिके मतलब अहाँ 3टा जनसंख्या जन्माओ, मतलब 3 गो बच्चा जन्मा पड़त बोर्डिंग स्कूल में छूट लेके है तब जी। ई अपने सबके गाँव घर में देखे थे 3 गो बच्चा में 1टा बच्चा फ्री, तऽ बोर्डिंग स्कूल वाला 1टा बच्चा के पालि देत, गारंटी लेत बोर्डिंग स्कूल। ई अपने सब देखलिए एहने घटना घटैत रहे। जस्ट ओहि पर हम कनि रोचक घोचक थेप कऽ अपने सब समाज देखबे के काज करैत रहै छी। तऽ एते बातचीत करते करते हमरा जायके समय सेहो भऽ गेलै, मगर ककरो जे मिलत तऽ नो माइंड करैत हम प्रदीप अपने से विदा होइ छी। हस्त गुड बाय।